मैथिली कार्यक्रम आशा की ज्योत में हम अहाँक स्वागत कर रहल छी। तहन अपन भाई के नेहसँ भरल अभिवादनक स्वीकार करू। आशा अछि जे अहाँ सब एहि मैथिली कार्यक्रमसँ खूब लाभ उठा रहल छी, किएक तऽ एहि बातक सांकेतिक अहाँक चिट्ठी पत्री अछि हमरा एहिठाम लिख रहल छी। एहि बातक लेल सेहो हम अहाँके धन्यवाद दऽ रहल छी। पछिला कार्यक्रममे हमरा लोकनि देखलहुँ वा सिखलहुँ जे प्रभु यीशु मसीह संसारके कोना अन्त हेतैक तकरा विषयमे बतौलखिन आ तकर चिन्ह सेहो देखौलखिन। आजुक कार्यक्रममे हमरा लोकनि एहिके आगूक बातक सीखब। एहिसँ पहिने हमरा लोकनि आगाँ बढ़ी, आउ एकटा छोट प्रार्थनाक साथ आजुक कार्यक्रमक आरम्भ करी। तहन हमरा संगे अहूँ अपन मूड़ीके झुकाउ आ पिता परमेश्वरसँ आशीष मांगू। हे कृपालु दयालु परमेश्वर, हम अहाँक महान इच्छाके लेल प्रभु जी हम अहाँके धन्यवाद दैत छी। प्रभु, हमरा सभक जीवनमे प्रभु तरह तरहक कमी घटी अछि। प्रभु, हम प्रभु जी अहीँसँ मांगि रहल छी जे हमर कमी घटीके अहाँ दूर कऽ दियौक। हमर श्रोता भाई बहिनमे सँ जे केओ कमजोर छथि कोनो ने कोनो तरहे प्रभु हुनका अहाँ मजबूत कऽ दियौन, जाहिसँ प्रभु जी अहाँके वचन समझैमे पढ़ैमे ओ लोकनि सफल भऽ सकथि। एहि छोट प्रार्थनाके हम अपन उद्धारकर्ता यीशु क्रिस्तके नामसँ मांगि रहल छी, आमीन। आजुक कार्यक्रममे विशेष रूपे हमरा लोकनि देखब कि प्रभु यीशु मसीह अपन चेला सभक एहि बातक आश्वासन दऽ रहल छथि कि एहि संसारमे हमर आबयके समय जे निश्चित कयल गेल अछि ओहि समय पर हम निश्चित रूपेण अहाँ सभक मध्यमे उपस्थित भऽ जायब। मुदा ओहि दिनक विषयमे हम अहाँके नहि बता सकलहुँ हँ, किएक तऽ ओहि दिनक बात मात्र हमर पिता जानैत छथि कि हम कोन दिन एहि संसारमे आयब। मुदा ई बात सत्यक थिक कि हमरा एहि संसारमे फेर दोसर बेर आबयके अछि। तहन देखियौ हमर मित्रवर, हमर भाई बहिन, कतेक नीक बात पिता परमेश्वर हमरा सभक लेल बता रहल छथिन, कतेक महान आशा प्रभु हमरा सभक दऽ रहल छथिन। जे कोनो मनुख अहाँके आबि कऽ कहत जे मसीह एहिठाम छथि वा मसीह ओहिठाम छथि तऽ अहाँ विश्वास नहि करब। एहि बातक 23 पदमे बतायल गेल छैक। जाहि पदसँ हमरा लोकनि आजुक अध्ययन आरम्भ करि रहल छी, 24 अध्यायके 23 पद। किएक तऽ बहुते झूठक भविष्यवक्ता और झूठक मसीह ठाढ़ भऽ जेताह आ ओ पैघ पैघ चिन्ह और अद्भुत काजक देखौताह, भऽ सकैछ जे चुनायलो लोकक ओ सब भरमा देथिन। एहि बातक एहिठाम 24 पदमे हमरा लोकनि देख रहल छी। देखियौ हमर मित्रवर, ओ बताबैत छथिन कि अंतिम युगमे एहन समय आबि जेतैक, एहन काल आबि जेतैक कि जे केओ सम्हरलो मनुख छथि हुनको मनमे तरह तरहक विडम्बना आबि जेतैक। ओ सोचथिन कि कतऽसँ ई सब बात हमरा मनमे आबि गेल। एना कहियौ कि हुनको मन एम्हर ओम्हर भऽ जेतैक। ध्यान दियौ, 25 पदक दिस हमरा लोकनि देख रहल छी। 25 पदमे एहि तरहे बतायल गेल छै। ध्यान दियौ, हम बहुत पहिनहिएसँ ई सब किछु अहाँके बाजि देलहुँ हँ, जाहिसँ अहाँके मन एम्हर ओम्हर नहि होइत। जँ अहाँके लग पवित्र पोथी बाइबिल अछि तऽ एहि सबटा बातक अहाँ पढ़ि कऽ स्वयं देख सकलहुँ हँ। जँ एखनो अहाँके लग बाइबिल अछि तऽ अहाँ खोलि कऽ देखियौ 24 अध्यायके 25 पद। हमरा लोकनि जेना अहाँके पहिनहिए बता देने छी, अखन मत्तीके रचल सुसमाचारक हमरा लोकनि अध्ययन कऽ रहल छी। प्रभु यीशु मसीह बहुत पहिनहिसँ अहाँके बता कऽ एहि बातक सोचैके लेल बाजि देने छथिन कि एम्हर ओम्हर अहाँ नहि ताकबै, किएक तऽ प्रभु अहाँसँ प्रेम राखैत छथि। हमर भाई बहिन, अहाँ एहि सबटा बातक ऊपर ध्यान राखब, किएक तऽ प्रभुके एहि संसारमे दोसर बेर जरूर आबयके छनि, किएक तऽ एहि बातक ओ स्वयं अपना मुखसँ बाजने छथिन। जँ अहाँ प्रभुके ऊपर विश्वास करैत छी तऽ कोनो तरहक मानसिकताके कारणे वा संसारक कारणे अहाँ एहि सब बातमे नहि फँसब। मुदा प्रभु यीशु मसीह कहैत छथि कि भऽ सकैत अछि कि बहुत केओ जे चुनायलो छथि ओहो एहि जालमे फँसि सकैत छथि। मुदा हम अहाँसँ बाजि रहल छी, एहि तरहक जालमे अहाँ नहि फँसू तऽ नीक रहत। पिता परमेश्वर कहलखिन कि एहि संसारमे तरह तरहक लोक अछि। तनि हमरा लोकनि गामोके दिस देखी तऽ ओतौ हमरा लोकनि देखै छी तरह तरहक लोकसँ अहाँके भेँट होइत होइत ओ कहत कि हम तऽ ई थिकहुँ, हम तऽ ओ थिकहुँ, हम तऽ अहाँके लेल ई कऽ देब वा ओ कऽ देब। आ अहाँक मन एम्हर ओम्हर चलि जायत। यैह अछि शैतानक काज। ई काजमे कहियो अहाँ अपन मोनके नहि लगायब, नहि तऽ अहाँ मनुखसँ तऽ अलग होइए जायब, पिता परमेश्वरसँ सेहो अहाँ अलग भऽ जायब। एहि बातक शिक्षा प्रभु यीशु मसीह आजुक दिन हमरा वा अहाँके दऽ रहल छथि। भविष्यवक्ताक आओर मसीहक आगाँ जँ अहाँ चलि रहल छी तऽ एहि तरहक जे सम्भाव अछि, जे प्रेम अछि, जे अहाँके बीचमे अछि से बनल रहत। प्रभु यीशु मसीह एहि बातक अहाँके बता रहल छथिन। 26 पदमे एहि तरह बतायल गेल छैक, तैँ ओ जँ अहाँसँ कहत जे देखियौ ओ निर्जन प्रदेशमे छथि तऽ निकलि कऽ बाहर नहि चलि जायब, आ जँ ओ कहत जे ओ तऽ अन्दर कोठलीमे छथि तऽ हुनको बातक ऊपर अहाँ विश्वास नहि करब, किएक तऽ एहि तरहक लोग अन्तिम कालमे औतैक। किएक तऽ ई बात पवित्र पोथीके थिक, हम कोनो अपना मनसँ अहाँके नहि बता रहल छी। मुदा एहि बातक ऊपर विश्वास करनाइ आब अहाँके ऊपर अछि, कोनो जोर जबरदस्ती नहि, मुदा प्रेमसँ जँ एहि बातक अहाँ स्वीकार करी, विश्वास करी तऽ अहाँके लेल फायदा होयत। 27 पदमे एना बतायल गेल छै कि जेना बिजली पूरबसँ चमकि कऽ ई बातक परिचयके दिस दऽ रहल छथि कि हम आबि रहल छी। हमरा लोकनि बुझि जाइ छी कि बिजली चमकि रहल छै तऽ बरखा हेतै, मुदा एहि तरह परमेश्वरक पुत्रके दोसर आगमन हेतैक। एहि बातक अहाँ 27 पदमे पढ़ि कऽ एहि बातक सत्यापन करि सकलहुँ हेँ। जँ अहाँके लग पवित्र पोथी बाइबिल अछि तऽ एहि बातक अहाँ पढ़ि कऽ देख सकलहुँ हेँ। ई बातक कनिक अहाँ ध्यान दियौ। हम तऽ अहाँसँ कहब जे कि जँ अहाँके लग पवित्र पोथी बाइबिल नहि अछि तऽ कतहु एम्हर ओम्हरसँ उपरा लिअ, जाहिसँ पवित्र पोथीके सभटा बातक ज्ञान अहाँ स्वयं सेहो अध्ययन कऽ कऽ सीख सकलहुँ हेँ। मुदा जँ कोनो कारणे नहि अछि तऽ एहि कार्यक्रममे रोज शामिल होउ, जेना एखन भऽ रहल छी, तऽ अहाँ ई सभटा बातक सीख सकलहुँ हेँ। किएक तऽ जहन ओ दोसर बेर औताह ताहि कालमे कोनो यहुना नहि रहतैक जे हुनक आगमनक शोर पहिनहिएसँ अहाँके दऽ देताह। मुदा जहन ओ आबि जेथिन तहन सम्पूर्ण संसार एहि बातक जानि जेतैक, किएक तऽ हुनक आगमन पूरब एना कहियो एहन तुरही फूक के हेतैक कि सम्पूर्ण सृष्टि एहि बातक जानि जेतै कि प्रभु यीशु मसीह एहि संसारमे दोसर बेर आबि रहल छथिन। किएक तऽ प्रभुक दोसर आगमनक कालमे भऽ सकैछ जे एहिठाम परिस्थिति बदलल रहतैक, मुदा जहन ओ अपन राजक स्थापनाक लेल पृथ्वीक ऊपर दोसर बेर औथिन तऽ ई घटना एहन होयतैक जे सम्पूर्ण पृथ्वीक ऊपर आइ धरि कहियो नहि घटल अछि। एहि बातसँ एकटा बात प्रमाणित होइत अछि कि प्रभु यीशु मसीह अपन लोकके जे हुनक सेवामे, जे हुनक विश्वासमे, जे हुनक प्यारमे जिनगी जी रहल छी, हम अहाँके लेल कहै छी अहाँके लेल बहुत पैघ आशा अछि, किएक तऽ प्रभु यीशु मसीह अहाँके एहिठामसँ लऽ जयबाक लेल दोसर बेर एहि संसारमे आबि रहल छथिन। मुदा जे केओ विश्वास नहि करैत छथिन हुनका हम कल जोड़ै छी जे अहूँ एहि ऊपर विश्वास करू, एहि बातक मानू कि प्रभु अहाँसँ प्रेम करैत छथि। तैँ देखियौ, आब एक गोटे हमरा कहलखिन कि किया ओ करैत छथि प्रेम, किएक तऽ अहाँ परमेश्वरक सृष्टि छी, तैँ ओ अहाँसँ प्रेम राखैत छथि। एहि अध्यायके ई 28 पदके जँ अहाँ पढ़बै तऽ एहि बातक अहाँ बड्ड नीकसँ बुझि सकलहुँ हेँ। एहि बातक एहिठाम बड्ड नीक तरहसँ बतायल गेल छै। तहन आउ पहिने एहि पदक जँ पढ़ि ली तऽ नीक रहत। जतऽ सब रहैत अछि ओते गिद्ध आओर होइत अछि। एहिठाम एहि बातक एक बेर आरो देखियौ तहन अहाँके बुझायत। जतऽ सब रहैत अछि ओते गिद्ध जौर होइत अछि। हम सोचै छी आब अहाँके साफ भऽ गेल हैत एहि पदक ऊपर। अर्थात जतऽ अहाँके मोन रहत ओते अहाँके सब किछु लागल रहत। मनुखक मोन एहि तरहक होइत अछि कि कहियो एम्हर कहियो ओम्हर चलि जायत, मुदा जँ अहाँ आत्माक चलनाइ चलि रहल छी तऽ मनक चलनाइ अहाँ कहियो नहि चलि सकलहुँ हेँ। तैँ यीशु मसीह एहि बातक ऊपर विचार करैत छथि, अहाँके सिखाबैत छथि कि यौ हमर भाय बहिन, एहि तरहक चाल अहाँ नहि चलू, किएक तऽ प्रभु अहाँसँ जे कहैत छथि तकरा ऊपर अहाँ किएक नहि विश्वास करि रहल छी। तहन एहि पदक गंभीरताके जँ अहाँ बुझि सकैत छी तऽ हम कहब प्रार्थना करिके जँ एहि पदक बेर बेर पढ़बै तऽ जरूर अहाँ एहि बातक बुझि सकलहुँ हेँ। किएक तऽ पवित्र पोथीके अनेरे एक बेर पढ़लासँ बुझनाइ एतेक आसान नहि अछि। पवित्र पोथीके एकटा विद्वान कहैत छथि कि जँ अहाँ पवित्र पोथीके अध्ययन करि रहल छी तऽ निश्चित रूपे प्रार्थनाक साथ आरम्भ करू, तहने अहाँके एहि पदक सबके ज्ञान हैत। मुदा पवित्र पोथीके अहाँ तहने नीकसँ बुझि सकलहुँ हेँ। केओ कहै छथि कि एहिमे की बात छै जे हम नहि बुझब, किएक नहि बुझब, हम बहुत पढ़ल लिखल लोक छी। भाय आ बहिन, जे केओ अहाँ छी, एहि तरहक घमण्ड अहाँ नहि करू, किएक तऽ घमण्ड परमेश्वरक पसन्द नहि छनि। नीक आ जतेक खराब वस्तु थिक ओहि सबटा बातके ऊपर अहाँ की सोचि रहल छी? जे नीक वस्तु थिक तकरो बनाबेला परमेश्वर छथि आ जे खराब वस्तु थिक तकरो परमेश्वरे बनौने छलाह, मुदा शैतान ओहि वस्तुके खराब कऽ देलखिन। दोसर आगमनक बड्ड गम्भीर परिस्थितिमे होइतैक, किएक तऽ एहि सबटा बातक ओहिठाम बखान कयल गेल छैक। ओहि दिनक कष्टक तुरन्त बाद, देखियौ एकटा पदक हम पढ़ि रहल छी, ओहि दिनक कष्टक तुरन्त बाद सूरज अन्हारसँ भरि जेतैक आ चनरमा इजोत नहि देतैक आ सब तारा सरंगसँ खसि पड़तैक आ आकाशक शक्तिके सेहो डोलावल जेतैक। ई बात एहिठाम लिखल गेल छै 29 पदमे। जँ अहाँके लग पवित्र पोथी बाइबिल अछि तऽ एहि सबटा बातक अहाँ खूब नीकसँ पढ़ि कऽ बुझि सकलहुँ हेँ। प्रभु यीशु मसीहक दोसर आगमनक ऊपर ई सबटा घटना घटतैक, किएक तऽ ई सबटा बात पूर्व कालसँ नियुक्त पहिनहिएसँ कयल गेल रहैक। अर्थात प्रभु यीशु के दोसर आगमन एहि तरह होइत अछि जे चुपचाप ओ संसारमे दोसर बेर नहि आबि रहल छथिन। किएक तऽ बहुत केओ सोचैत छथिन कि प्रभु यीशु मसीह जहन दोसर बेर एहि संसारमे औथिन तऽ हमरा लोकनि कोना कऽ बुझबै कि प्रभु यीशु मसीह आबि रहल छथिन वा आबि गेल छथिन। एहिठाम देखियौ 30 पदमे एहि बातक कतेक नीकसँ स्पष्टीकरण कयल गेल छैक। तहन मनुखक पुतक चिन्ह सरंगमे देखाइ पड़तैक। पृथ्वीक सब राष्ट्रक लोक विलाप आ धरती पीट पीट कऽ करतैक आ ओ मनुखक पुतक बहुत सामर्थ्य और महिमाक साथ बादलक ऊपर आबैत देखतैक। अर्थात एहिठाम एहि बातक स्पष्टीकरण श्रीमान मत्ती कहि रहल छथिन कि प्रभु यीशु मसीहक आगमन अनेरे नहि भऽ जेतैक। हुनक दोसर आगमन खूब एना कहियो कि धूमधामसँ हेतै कि सम्पूर्ण सृष्टिके लोग हुनका देखतैक कि प्रभु यीशु मसीह दोसर बेर एहि संसारमे आबि रहल छथिन। मुदा एहि बातक बताबैके पहिनेसँ कोनो जरूरत नहि थिक, किएक तऽ पिता परमेश्वर जानै छथिन कि संसार कतेक पैघ छैक, संसार कतेक टाक छै, एहि सबटा बातक ज्ञान प्रभुक छनि। किएक तऽ वएह एहि धरतीके सृष्टिकर्ता छथि, वएह सम्पूर्ण मनुख जातिके सृष्टिकर्ता छथि, वएह सुरुज आ सरंग आ ताराके सृष्टिकर्ता छथि। ओ सब बातक जहन जानैत छथि तऽ एहि बातक ओ किएक नहि जानथिन। पवित्र पोथी एहि बातक बता रहल अछि जे मनुखक पूत चुपचाप नहि मुदा बड्ड पैघ शब्दक साथ एहि संसारमे फेर दोसर बेर अबैया छथि। तुरहीक बड्ड गम्भीर आवाज सेहो हेतैक आ सम्पूर्ण सृष्टि एहि आवाजक सुनतैक। एहिठाम हमरा लोकनि देख सकलहुँ हेँ कि प्रभु यीशु मसीह के दोसर आगमन कोनो अनेरे नहि भऽ रहल अछि, चुपचाप नहि भऽ रहल अछि, जाहिसँ केओ ई नहि बाजि सकैछ जे हम प्रभु यीशु मसीहक दोसर आगमनक कोना बुझबैक कि प्रभु यीशु मसीह आबि रहल छथिन। एहि बातक श्रीमान मत्ती अपन सुसमाचारमे बड्ड स्पष्ट जकाँ बखान करि रहल छथि। जँ अहाँक लग सुसमाचारक पोथी थिक तऽ अहाँ पढ़ि कऽ देख सकलहुँ हेँ। तकरा बाद प्रभु यीशु मसीहक आगमनक विषयमे श्रीमान मत्ती एहिठाम कहै छथि कि अंजीरक पेड़क दृष्टान्त दऽ कऽ समझा रहल छथि, मुदा जहन कोमल पात निकलनाइ आरम्भ भऽ जाइत अछि तऽ हमरा लोकनि बुझि जाइत छियै कि बसंत आबि रहल अछि। मुदा ओ दिन आ ओ काल गुप्त अछि, जाहि बातक विषयमे हम अहाँके पहिनहियो बाजि चुकल रहौं कि प्रभु यीशु मसीहक दोसर आगमन निश्चित कयल गेल छैक। हुनक दोसर आगमन निश्चित रूपेण हेतैक, एहिमे कनिको सन्देह नहि थिक, मुदा ओहि कालक विषयमे ई बात लुकायल राखल गेल छैक। मुदा ओहि दिनक आ ओहि कालक केओ नहि जानैत अछि, नहि तऽ स्वर्गदूत आ नहि पूत, मुदा मात्र पिता जानैत छथि। एहि बातक स्वयं प्रभु यीशु मसीह अपना मुखसँ बाजि रहल छथिन। एहि बातक अहाँ 36 पदमे पढ़ि कऽ देख सकलहुँ हेँ। आउ एक बेर आरो हम पढ़ि दैत छी। मुदा ओहि दिनक आ ओहि कालक केओ नहि जानैत अछि, नहि तऽ स्वर्गदूत आ नहि तऽ पूत, मात्र पिता एहिटा बातक जानैत छथि। मुदा एहि बातक बुझि कऽ जँ अहाँ आगाँ बढ़ि रहल छी तऽ हम कहब कि अहाँ प्रभुक संगे चलि रहल छी। जेना नूहक दिनमे भेल रहैक, ओही तरहें परमेश्वरक पुतक आगमनक कालमे सेहो होइतैक। एहि बातक हमरा लोकनि 37म पदमे पढ़ि रहल छी। नूहक कालमे जेना नूह सब ठाम घुरि घुरि कऽ लोकके कहैत रहैक, एहि बातक ऊपर हमरा लोकनि उत्पत्तिके पोथीमे अध्ययन कऽ चुकल छी कि नूह जेना घुरि घुरि कऽ सबके कहैत रहै कि यौ, भऽ सकैछ जे परमेश्वर एहि संसारके अन्त कऽ देथिन, तहन अहाँ सब सावधान रहू, पाप नहि करू, नहि तऽ परमेश्वर एहि संसारक अन्त करबाक लेल सोचि रहल छथिन। हुनक बातक लोक नहि मानलकै। तहन नूह एहि बातक सबके कहलखिन कि अहाँ सावधान भऽ जाउ, आब एहि संसारक नाश होनाइ निश्चित भऽ गेल अछि। मुदा नूहके लोग पागल बुझलकै, हुनका पर केओ विश्वास नहि करलकै। तहन पिता परमेश्वर नूहके कहलखिन कि जब हम सरंगसँ देखैत छी पृथ्वीके ऊपर, तऽ नूहे टाक परिवारक हम देखैत छी, ओ विश्वासमे छथि। हमर मित्रवर, हमर भाय बहिन, एहि बातक ऊपर कनेक अहाँ गंभीरतासँ विचार करियौ। ई कोनो छोट कथा नहि थिक। किएक तऽ प्रभु जहन एहि बातक स्वयं अपना मुखसँ बाजि रहल छथि, तऽ किएक नहि हमरा लोकनि विश्वास करी कि प्रभु एहि बातक कहैत छथि। एहि बातक ऊपर विश्वास करनाइ बड़ जरूरी अछि। प्रभु यीशु मसीहक आगमनक नूहक दिनक याद दियाबैत अछि। एहि कारणे ताहि कालमे एहि बातक शोर पारि पारि कऽ कहैत रहत कि हुनक आगमन निश्चित छनि। किनक आगमन? जेना परमेश्वर कहने छलखिन, नियुक्त कयने छलखिन जे संसारक हम अन्त कऽ देबिक। तहन एहि तरह मत्ती अपन सुसमाचारमे एहि बातक अभिव्यक्ति करि रहल छथि कि प्रभु यीशु मसीहक दोसर आगमन निश्चित कयल गेल छैक आ ओ शीघ्र एहि संसारमे आबि रहल छथिन। मुदा एकटा बात आरो सुसमाचारमे बतायल गेल छै कि जाबे धरि चारू कात सुसमाचार नहि पसरि जेतैक, ताबे धरि मनुखक पुतक आगमन नहि हेतैक, अर्थात यीशु मसीहक आगमन नहि हेतैक, दोसर आगमन। किएक तऽ आजुक दिन हमरा लोकनि प्रभु यीशु मसीह के दोसर आगमनक विषयमे अध्ययन करि रहल छी। बातक ऊपर जँ अहाँ विश्वास करि रहल छी, ताहि बातक अहाँ खूब नीक जकाँ सीख सकलहुँ हेँ। पिता परमेश्वर एहि बातक खूब बुझैत छथि। नूहक दिनक लोकसभ कष्टक दिनक प्रयुक्तिकरण करैत अछि। उत्पत्तिक पोथी तकर छठम अध्यायके 5म पदमे एहि बातक अभिव्यक्ति कयल गेल छैक। मे एहि बातक सत्यापन इएह कयल गेल छैक। जँ अहाँक लग पवित्र पोथी अछि तऽ हमरा संगे अहूँ एहि बातक पढ़ि कऽ सत्यापन करि सकलहुँ हेँ। मत्तीक पोथी तकर 24म अध्याय आ तकर 39म पदमे, जहन जल प्रलय आबि कऽ ओहि सबके बहा कऽ नहि लऽ गेलैक, ताबे धरि हुनका ऊपर केओ विश्वास नहि करलकै। देखियौ हमर भाय बहिन, अहाँ एहि बातक ऊपर किएक नहि विश्वास करि रहल छी? जहन प्रभु एहि बातक कहैत छथि तऽ विश्वास करू। श्रीमान मत्ती एहिठाम बड्ड गंभीरतासँ एहि बातक शिक्षा हमरा सब गोटेके दऽ रहल छथिन। श्रीमान मत्तीके एहि बातक ज्ञान रहनि कि संसारमे दोसर बेर प्रभु यीशु मसीहके दोसर आगमन भऽ रहल छनि। तहन ओहि बातक बड्ड स्पष्ट जकाँ अपन सुसमाचारमे लिखैत छथि। ओ तकरा बाद 42म पदमे कहैत छथिन कि तैँ जागल रहू, किएक तऽ अहाँ नहि जानैत छी जे अहाँक प्रभु कब आ कहिया एहि संसारमे औताह। जँ अहाँक लग पवित्र पोथी अछि तऽ 42म पदमे एहि बातक अहाँ पढ़ि सकलहुँ हेँ। तैँ जागल रहू, किएक तऽ अहाँ नहि जानैत छी जे अहाँक प्रभु कब आ बा कहिया औताह। आब एहि वचनमे जे शब्द लुकल छै, छुपायल छैक, ओ थिक जे ज्ञान लुकल छैक, ओ ई थिक कि प्रभु ई चाहैत छथि कि जे केओ प्रभु यीशु मसीहक ऊपर विश्वास करैत छथि, हुनका हुनक दोसर आगमनक प्रति तैयार रहबाक चाही। स्वयंके सब दिन तैयार करबाक चाही कि प्रभु एहि संसारमे दोसर बेर आबि रहल छथि। मुदा एहि बातक गंभीरतासँ लेबाक चाही, अनेरे एम्हर ओम्हरसँ नहि लेबाक चाही। हमरा लोकनि मित्रवर कहियो कहियो सोचै छी कि चलू जहन प्रभु अयतै देखल जेतै। एहि तरहक जँ अहाँक भावना अछि तऽ हम अहाँसँ कल जोड़ै छी, एहि तरहक भावना नहि राखू। विशेष रूपेँ जे कलीसियाके सदस्य सब छथि हुनका लेल ई बात बड्ड गंभीर अछि। कलीसियाक भाय बहिनीक लेल ई बात बड्ड कठिन अछि। हम अहाँसँ कहै छी, जरूर अहाँ एहि बातक ऊपर विश्वास करैत छी तऽ एहि बातक प्रति अहाँ गम्भीर सेहो रहू कि प्रभु कहिया आबि जेथिन हमरा लोकके नहि जानैत छी। मुदा देखियौ तखन एकटा पदक आरो, धन्य ओ छथि जे हुनक स्वामी लौटय पर हुनका देखैत छथि कि ओ काज करि रहल छथिन। मान लियौ अहाँके कोनो काजमे छी लागल आ जे काज दऽ कऽ मालिक अहाँके गेलाह आ आबि कऽ अहाँके देखैत छथि कि अहाँ काजमे लागल छी तऽ अहाँके मालिक बड्ड खुश भऽ जेथिन कि हमर सेवक बड्ड नीक छथि। यह बात प्रभु यीशु मसीह एहि तरहक स्वभावके ओ आशा अपन विश्वासी सबसँ राखैत छथि। एहि बातक अहाँ 46 पदमे पढ़ि सकलहुँ हँ। हम अहाँसँ बड्ड सत्य कहैत छी जे अपन सम्पूर्ण सम्पत्तिक अहाँ निरीक्षक नियुक्त करि देता हँ, एहिके बादो ई सबटा बात अहाँके लग नहि रहत। एहि बातक सत्यापन अहाँ 47 पदमे करि सकलहुँ हँ। हम अहाँसँ बड्ड सत्य कहैत छी, ओ अपन सम्पूर्ण सम्पत्तिक अहाँके निरीक्षक नियुक्त करि देताह। अब एहिठाम देखियौ प्रभु यीशु मसीह कहैत छथि कि जतेक सम्पत्ति अहाँके लेल अछि ओहि सबटा सम्पत्तिके अधिकार प्रभु अहाँके दऽ देथिन जे अहाँके लेल पहिनहिएसँ नियुक्त कयल गेल अछि। मुदा दुष्ट सेवकके ई अवसर नहि भेटतनि। मुदा जे दुष्ट सेवक ई सोचने आरम्भ कयने छथि वा कयने छथि, एना कहियो ओ मालिकके नजरिमे कहियो नीक नहि कहता। एहि बातक सत्यापन अहाँ 48 पदमे करि सकलहुँ हँ। तहन हम हमरा संगे अहूँ खोलि कऽ ओ 48 पदक पढ़ि सकलहुँ हँ। जँ ओ दुष्ट सेवक ई सोचनाइ आरम्भ करैत अछि जे हमर मालिकके आबयमे देरी अछि तऽ हम सोचै छी ई बात नीक नहि अछि। कहियो कहियो हमरा लोकनि एहि तरहक मानसिकताके बना लैत छी, कहैत छी अच्छा जहन प्रभु अयतै तहन देखल जेतै, अखन तऽ नहि आबि रहल छथिन, जे मोनमे अछि से करू। आर जँ ओ अपन साथी सेवकके जँ ओ एना कहियो मारब पिटनाइ आरम्भ करैत अछि आओर शराबी लोकक साथ खाय पियैके इच्छा राखैत अछि तऽ इहो बात नीक नहि अछि। हम अहाँसँ कहैत छी, अहाँ एक सुखद जिन्दगी बिताउ एहिमे कोनो शक नहि, मुदा पवित्र जिन्दगी बिताउ ई सबसँ पैघ बात अछि। सब केओ चाहैत छथि कि सुखद जिन्दगी बिताबी, ई कोनो खराब मंतव्य सेहो नहि अछि, मुदा अहाँ पवित्र जिन्दगी बिताउ ई सबसँ पैघ कथा अछि। यह बात बुझनाइ बड्ड जरूरी थिक। हुनका अयबाक प्रतीक्षा नहि करनाइ एकटा बहुत पैघ गलती मनुख जातिक लेल भऽ सकैत अछि। जँ अहाँके लग पवित्र पोथी अछि तऽ एहि बातक सत्यापन अहाँ 49 पदक पढ़ि कऽ करि सकलहुँ हँ। 50 पदमे ओ एहि तरह बता रहल छथिन, ओ तऽ एहने कालमे औताह जाहि कालक विषयमे ओ नहि जानैत होइताह। स्वामी हुनका एना कहियो भारी सजा देथिन और हुनक हिस्सा के एना एम्हर ओम्हर बखरा कऽ देथिन। ओतऽ ओ एहि बातक बता देने छथिन। जँ अहाँके लग पवित्र पोथी अछि तऽ 51 पदक पढ़ि कऽ एहि बातक बुझि सकलहुँ हँ। तहन अब तऽ अहाँसँ विदा होइके काल भऽ रहल अछि। हम सोचै छी आजुक दिन अहाँ बहुत किछु सीखने होयब। हमरा एहिठाम पाती लिखनाइ नहि बिसरायब। प्रभु यीशु मसीहक प्रेम, हुनक कृपा आ दया सदिखन अहाँक जिन्दगीमे बनल रहैक। आमीन।